ई वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट पर्पस के लिए बनायल गेल छै, तऽ कृपया देख कऽ दिल और दिमाग पर नहि लेब। आय नया साल की 1 जनवरी। देखी ना जना तू याद करे लागी पवन सिंह जी से तोरे कलर के करिकवा कलर के बोका के मांस हो। जा खसी नहीं लगेले बुझाए, भरि दिन रखवाली करे पड़तै। फंसा दे। हम तो तोरा बचैला, हमरा तो केहनो नहीं केहनो का के पार्टी चाहिए। प्याज तो कटी छी रे, लेकिन अइतो कि नहीं से था। ना लगई है फेरू जान आई है, अब जा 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 जान बुला जाइए। देखी ना जना तू याद करे लागी पवन सिंह जी से। चलो ससुर के बेटे हमारा साला नया साल में धोखा दल उठ उठ। भैया भैया पछिला पिता गेलो। नया साल में नया गर्लफ्रेंड बना ली है, हमर साली पटा। तू आ तू दोनों कहे तो सारू भाई भजे भी। मम्मी के बच्चा छै ना तो तू सब उठ जो, नहीं तो अभित्ते तोरा सबके पिटल होय छगत। बाहर तोर अभी तक मुरई खा के आदत नहीं गेल हौ। हट काली मुंह तक जो साल हट जो। वाह भैया झूठे के दिमाग खट्टा कर दिल ना लगई। खत्म, बाय बाय। के गर्नु भयो दाइ? ए भाइ आज ह्याप्पी न्यू इयर छ, बेलुका आऊ ह्याप्पी न्यू इयरको बियर सियर खाऊ अनि घरतिर जाऊ। ओ ह्याप्पी न्यू ल इयर। ह्याप्पी न्यू इयर भाइ। ल ओ साहब कत्तो घुरा तापू सुन पगली गे। भैया कत हो? आब दही ना कति बेर त मुरी याद दुनु बहिनी। ले छोरा सब रे, ले सुरती खो फुर्ती है तो। ए सुरती छोड़ ना, नया साल है। आय नया साल की 1 जनवरी। ले भाषण ने पे ले बैठ के प्लान बना। ले छोरा सब तू सब खेने नहीं खेबे तो हम खा ले छी। तो बज गेलो, आधा दिन तो बीत गेलो आ कुछो प्लान नहीं हो। जल्दी सबके पैसा निकालने में 1 जनवरी 1 जनवरी ले जाए। ले हमर 5, ले हमर 5, ले हमर 5। जा 15 रुपया भेल एहि में तो मुरी मात्र होता। आप लोग कल मासु के केना होतो? आइडिया। अरे एको गो बकरी देखाई हौ। अरे बकरी पकड़ायल छी, बकरी के मांस खेबी। सार बोक्का पकड़ायल छी, बोक्का बोक्का पकड़ायल छी। रे आइया ने भेटो, चल चौरी चाचर में ताका। 5-7 किलो तो कम होते जाय छै। आय खसी ये सो के तो कपड़ा पहन। हे रुक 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 रुक, हम आई गए बाप जल्दी आबो। अरे तू कहले रही चौरी में जा, ये चौरी है रे, गांव घर में चले जा चौरी में। चौरी यही। अरे वाह वो भैया देखी तो बकरी चोर भेल लगे। चल चल देखो, चल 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 चल। हे कहाँ खसी चोरबे छलियो, खुलि गेल छलो वही छलो चलि गेल त हम बाना आयल छी अब। हाँ हमरा सिखबी छे नया साल में कते के खसी चोरा ले है काना तू बन्है छे है। अरे तू हमरा पे एहन डाउट कर छी, तू हमरा चिन्हे नहीं छी। चिन्है तो छी पर भरोसा नहीं है। रे देखी तो वो भैया खसी चोरबे तो बुझाई वो घर के आदमी चलि एलो। चल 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 बचा दै छी, अपनो सब ओकरे जरे पार्टी करे। सब कहे कि भलाई के दुनिया में है नाम तोर सोना चोरबे छलियो, खुलल छलो बांध देलियो। रे सही में देखलो खुलल छलो। बुझाई तू सब जना मिलल छी। हम एकरा चिन्हबो नहीं कर छियै, कहने मिलल छी। फंसा दे। कि हमो क के बचा दे नया सब नया साल के पार्टी हमरे तरफ से। हम कुछो नहीं जानै छी, हम अपना आँख से देखलिए, हमरा आँख से देखली खोली। देखी तो दूध बुझाए जा रही हो। जा काहे कुछो चढ़ल बुझाई उ सब हमरा उल्लू बना देलकै। बहुत यार उल्लू बना देलकै उ सब। खसी लगेले कि नहीं? जा खसी नहीं लगेले बुझाई, भरि दिन रखवाली करे पड़तै। A few ओ आइ नहि बचेतौ तऽ नया साल रहि जेतौ। छोड़ ना, जे होई के रे से होबे करी। हम तो तोरा बचैलिया, हमरा तो केहनो नहीं केहनो का के पार्टी चाहिए। तू सब सामान लऽ कऽ पहुँच, हम बोका लऽ कऽ अबै छी। हाँ ले जल्दी। ए दारुओ लऽ लिए। होते होते ले कथी करिए, कोनो नहीं कुछो नहीं, कुछ तो करो पड़ते। नया साल है, 10 बजे पठेने छलै, बाजि गेलै। ओकरा सबके तो पठा देलिए, कहलिए मांस लऽ कऽ अबै छी, ओ बोका के। ए छोड़ा रे, रुक तऽ। जाइ छी, हमरा लेट हो जाइ। कथी भेलो? रे बौआ, हैप्पी न्यू ईयर। बौआ केकरा कहलह? तऽ बौआ छै तऽ बौआ नहीं कहियौ, ऊ छोड़, हाथ में कथी आउ? खस्सी के मांस है उहो 2.5 किलो। सार के गेले पेशाब कर नहीं। आब तो हमर मम्मी मारि देतै। हौ बाली जाइ छी हम अपन मम्मी के कह। प्याज तो कटी छी रे, लेकिन अयतो कि नहीं से था। अयतौ कि नहि अयतौ, रुक ना कनी देर, नहि अयतौ तऽ अपना सब चलि जायब घरे। तू सब खाली हमरा कामे हरबे छे। उ एतो कि नहीं एतो थाई नहीं जे प्याजे कटे लगली। हम तोरा हरे का प्याजे खेबो, चुपचाप बैठ। कहाँ चले बोका लके? बोका का हो रे? मुंह तो लगो बोका जी का, बोका के मासु खाइ छै कहाँ ने। सब चीज काटि लेले छौ, ज्यादा ज्ञान नहि पेला पानी में कथी। अब ला पहिने कह हमरा दारू अने छी। हम अपन भट्टी में से आनले छियै ले। दही दही दारू पीबा के दारू पिए लागे, दही ला पानी कहीं। ले हम जाइ छी पिया। हाँ जो दे दे दारू पीबा। आब नहीं लगते मजा। ससुर के बेटी छली छोड़ के गेल, दारू पी कऽ नटंकी करबे। आँच लहरि गेलो, माउस के पानी कहाँ लाते देखियौ। कौन सुन बोका के मांस हम देखिए जा रहा, ई तो मुर्गा के मांस है। चल तो उधर पीवे। कथी के मांस आनले छी? तोरे कलर के करिकवा कलर के बोका के मांस हो। रे बोका, ओहिमे खसी के माउस नहीं मुर्गा के माउस हो। हाँ? मुर्गा के मांस हो। साला के हमरा तो उ छोरा के लेके 2.5 किलो खसी के मांस ल जाइ छै। कथी कहिए एकरा सबके? ए ए छोड़ ना, एमे बहुते बड़का लोचा है, तोरा सबके नहीं था जो बनोगे जो। हम नहीं खाई छी मुर्गा के मांस, हमरा घरे नहीं चले है। ले पकड़ अपन मुर्गा के मांस। रे अब बनवा के मानो बनो, नहीं बनवा के मानो जो, हम अपन मांस लगे से आज के दारू। रे ई दर पुईबा हो, देह पर बोतल फोड़ देतो, चल मांस ले कऽ। अरे बनेबी जो आराम से बनोगा, चिकना के लागे आन दिए कनिका अपने दारू आप बचल जो। होते दर पीबा तू पी के सुत। धोखा दे ले नहीं छोड़बो कोनो मौका, नया साल में दे ले धोखा। जरना करे छलियै आना, जरना नहि छै, खाली ऊख खाइ छै, ऊख आबी तऽ मुँह में धऽ देबो हम। ले जरना लका। मांस भी है। ले रे भाई ले जरना ले। ई बात तो सो ओइ जान के जर साव। रे नहीं उठलो, बुझे मर गेलो, जाके देखी ता। उठ ना रे दोस्त। आयुष के हम प्रैंक देखी रे प्रैंक के कोई मांस जर गेल होते। बट बट नहीं प्यार झूठा था जताया ही क्यों, ऐसे जाना था तू आया ही क्यों, ऐसे जाना था तू आया ही क्यों, ए मेरे हाल बुरा और बुरा कर दिया। Happy new year हो the end of my love story. जो जान माफ कर दिया। वाह। ए मास्टर बन करो जो इधर पिबा के बुला के लागा। हाँ अभी तो सुत रहल है। रे उधर पीबा तो सुत रहल है, उठेबी की? चल अपने सब खा ले, छोड़ दर पिबा के, चल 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 छोड़ दे जा। रे अपना सब तो खाए ला खा ले ली, उधर पिबा सुतले हो तो सब खा ले ली, ओकरा उठे से पहले चल अपना सब भाग। आ कराई सबके कथी करबी? कराए सबके छोड़ दे, घर ही में जाओ नहीं तो धले बोरा में। चल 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 चल। आय रात भऽ गेल। हमर माँ सार के दारू खत्म मौसा निकले जाइ छी देखै छी रात जिका भऽ गेलै। खत्म। बैकग्राउंड टाटा गुड बाय गया। देखै छियै जा वही जो पूरा बना उना के खा लेने है। छोड़ जाइ छी घर गाँव में भेट टुकड़ी टुकड़ी काटि देबै धोखा।